किस्मत वाली को मिलता है ऐसा ससुराल, किस्मत वाली को मिलता है ऐसा ससुराल। टॉप की लगती है ललकी साड़ी वाली सैर, टॉप की लगती है ललकी साड़ी वाली सैर, किस्मत वाली को मिलता है ऐसा ससुराल, किस्मत वाली को मिलता है ऐसा ससुराल। की भेल जीजाजी, की तकै छी अहाँ? कहाँ कुछ तकै छियै, कहाँ कुछ तकै छियै। एनी ओनी बड अहाँ के देखै छी, एनी ओनी चकवाइ छी चोर जकाँ। की चोरी करऽ के विचार छै की? नहि नहि, इएह छलै बात। की की बात छलै हन? कनि हमरो तऽ कहू। आँय, की बात छलै? कहू ना, कहू ना। सार कहीं के लाज लगे है, लाज लगे है। दूध तोरी के, यहाँ तऽ छी न साली जी, बड़ पियरगर छी। हाँ, किया कि साली जे अहीं के छी। एगो बात कहू साली जी? की बात, कहू ना। अरे अहाँ जे रहै छी तऽ हमरा बड मन लागैत रहै सासुर में। अच्छा। आ नहि रहै छियै तऽ हमरा सासुर काटैत रहैया, काटैत। ओ, हम नहि रहै छी तऽ सासुर काटैत दौड़े अहाँ? हाँ, रुकबो नहि करै छियै। आए छै तें 3 दिन से एतऽ बैठलो छियै, बुझलियै? ओ, ताहि दुआरे। तब तऽ हम कहिए कि एहि बेर किया आते कुछ अलगे मिजाज लगाए अहाँके। ये की? मिजाज केना नहि अलगे रहतै? आँय, अरे एते सुन्दर हमर साली रहतै आ मिजाज हमर मसुआयल रहतै तऽ नीक लगत? आँय, ताहि दुआरे मिजाजके टनटना के टनटना के रखने छियै। अच्छा। हाँ। मिजाज के टनटना होना। चलो, चुपचाप खाना खा लिअ। अरे बाप रे बाप, सुनू ने ये। की? ये जे खेबै से खियाब ने अहाँ। आँय, आ खाना के पाछे अहाँ पड़ल छी। अहाँ बड बिगड़ गेल छी, बड बिगड़ गेल छी, बड। हाय, अरे बाप रे बाप, बुझाइ दैया ससुर जी गेल छथुन कतहु बाहर, हमर सासो नहि अंगना में है। आ ये तो मजा आबि जेतै साली के साथे। हाँ, लिअ। ये खाना साली। खाओ, मजा आबि जेतै खाना खा कऽ। बुझह। हाँ। ये ई की खुबै छी हम? दालि। जे चाहै छी खायब से खियाब तऽ खुआउ। अच्छा, तऽ कनि बताउ तऽ अहाँके की खायके विचार यऽ? अरे की खायके विचार है, अहाँके तऽ अपने आबि गेल हत मनमे से की हमरा मनमे चाही। जे हमरा मनमे आबि गेलै ने, ओ अहाँके कहियो नहि मिलत। अरे कहियो बाप रे नहि। बाप, ए ये की ये? तऽ दालि भात हम कते दिन खाइए, कते दिन खाइए? आँय आँय, कहू ने। बैसू एतऽ। ए कथी ए? साली जी। की? एगो बात कहू? कहू। ये ई लाल लाल होठ में लगेने रहै छियै, हमरा तऽ एकदम जेना लागै है दिल मचमचा उठैया, दिल मचमचा उठैया। ई अहाँके कान के बाली जे या झुनझुन करे, बाप रे बाप, दिल के तार छनछना उठैया, सुनैया की। हाँ। करंट लागि जाइ है की? एकदम करंट लग जाइया। जा, पानी जतेक लऽ कऽ अबै छी। अहाँ में जतेक अहाँ में मजा हमरा आबैया, ओते हमरा बहु में कहाँ आबैया। अहाँ हाँ। लेकिन ई मजा अहाँके ज्यादा नहीं मिले वाला है, बस लिमिट तक। बुझह। और नहीं तऽ की? आँय, अहाँके की लगे है, सोरहनी अहीं के भऽ जायत? बुझह, केना नहि हेतै, केना नहि हेतै? याद करू, याद करू उ दिन। कोन दिन? अरे याद कर जहिया कुमार छलहुँ ये। आ से से पहिले हमार छलहुँ ये, याद करियौ। जहिया छली तहिया छली, लेकिन आब नहीं, अब केकरो दोसर के भगाल छियै ना। अरे भले दोसर के भऽ जाओ, लेकिन साली हमरे कहब आ जीजा हम आहे के कहब। दूर जा, पानि लऽ कऽ आबै छी। ला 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 ला, अरे बाप रे बाप, साली हाथ के तो दालि भात चोखा आ भुजिया एते पियरगर लागैत रहैया, ततेक पियरगर हमरा बहुओ हाथ के नहीं लागैया। हाँ। सही में? अरे बा, अहाँ सुनो गेलै ई बात? हाँ, किया नहीं? जीजा कुछ बात कहते हम नहीं सुनबै, भऽ सकै है किया? ये तो कनि अगर नहीं खा अहाँ लेलहुँ। नहीं चाहै छी कि हम नहीं सुनू तऽ फिर नहीं सुनू, हम जाइ छियै। आहा, कतऽ चलि जेबै, कतऽ चलि जेबै? अहाँके लगा कि अहाँके बात नहीं सुनू तऽ अपन दूरे जाके रहब। बुझह, आ हमर साथ के देतै खाइमे? हाँ। खाय में साथ दिअ पड़ता है? तऽ साथ देबै ने। दूर जाओ। लू न। नहीं, अहाँ लू खा न। सकै खायब। बुझह, ऐं ये अहाँके जे हम चौक चौराहा घुमबै छलहुँ। अहाँके मार्केट एक दिन लऽ गेल छलहुँ घुमबै लए आ होटलमे जे खिएलहुँ हम अपने हाथ से ने तंदूरी रोटी तोड़ि तोड़ि के अहाँके मुँहमे दै छलहुँ। आँय दै छलहुँ कि नहि? हाँ दै छली। हाँ तऽ तब केना बिसरि गेलियै बातके? केहन बनल है खाना? आहा, जेहने हम छी तेहने बनल यऽ ना? बहुत सुंदर। मन तो है अहाँके हाथ के चुम लू। मन होइ है कि चुम लेलियै? अरे मन के बात नहीं राखे के चाही मन में, जे मन में है से फटाक से उगल दियो। अच्छा। अहाँके मन में की है? हमरा मन में आ? हाँ। नहीं कहब। एगो बात कहू? की कहू ना? हमर मन चाहल अहें से बियाह करू, लेकिन की कहै छी अहाँके दीदी कपार में हमरा सटि गेलै। फिर देखो जे रहे किस्मत में ओकरे साथे शादी होए, बुझलिए ना? कपार में सटि गेलै वाला बात नहीं बाजू। एह केना नहीं बाजिए? अरे यहाँ के भैंस भैंसी सन के बहिन हमरा एको रति नहीं पसंद, एको रति नहीं। My के केना बजै छी जीजा? जा पर खच्चर छी सार कहीं गेने तन बट। जते गोर नाद अहाँ छी ओते गोर नाद अहाँके बहिन कहाँ है? अच्छा तऽ अहाँके गोर चाही? अपने कोन सा उज्जर छी? अहाँ कोन सा उज्जर छी? तोरी बाई हमरा कहै छी उज्जर नहि छी? आँय ये की ये फेस पर हम काम करे ला जाइ छलियै राजमिस्त्री के साथे। अच्छा। तऽ छौरी सब दीवाना बनल रहै छलै अहाँ पे? हाँ। तऽ हम नहीं पतिया। केना नहि पतिएबै? विश्वास करे वाला बाते नहीं है। जेनाकि अहाँ एखन हमरा साथे दीवाना छियै बनल। आइ जाइ छियै मगिया के पाँती पाँती दागि देबै हम, पाँती पाँती। आइ बुझियौ तऽ ई जा कऽ जे है अथीमे जे है नैहरामे घट मारि कऽ बैठल है, घट मारि कऽ अम्मा दवा के की दिक्कत होइ है की नहीं दिक्कत होइ है से एको बेर ख्याल विचार है बेला जिया के? जेनाहिते सुनलहुँ हन तेनाहिते हम जाइ हाथ मारि कऽ एलहुँ हन, जेनाहिते मन तेनाहिते। आइ छोड़बै नहि हम, चारि चोरी के मारि मारबै पोनाथ पर कि हम जाइ सुत्तर के लाल कऽ देबै मौगी के। गे दाइ गे दाइ, बकरी चिचिया छलै, अखनी घास आनि कऽ देलियन खैलकै हन तब तू जा। फफी हाँ माय। गे मेहमान के जे छै बिस्तारा लगा देथुन रह ने घर में, देखी केना जे छै ओंघा रहल छथिन। गे माय कथी बिस्तर लगबे? अखन तक खेलखुन हँ आ देखे ओंघा लगलै यौ। खाना आर खुएलही? हाँ खेलखिन। यौ जीजाजी मेहमान जाके घर में सुति न रहू, किया ओंघा छियै बैठ कऽ कुर्सी पर? जाथिन ने जमाए के कहूँ ई भेलै कि जे कुर्सी पर सही सुतै कहै छी। छथिन। हाँ जा। नींद लागे लगल। साली जी। हाँ जी। चलू ना कनी। हम कतऽ जाउ जी? चलू ना, आओ ना, आओ ना घरे में आओ ना। घर में जो बिछा दे जो। अच्छा चलू। बिछौना सबके झाड़ झूड़ दियौ ना। अच्छा ठीक छै चलू, जहाँ अहाँ कहबै से। हाँ कते खा लेली के ढेकरै छी अहाँ? आँय कते खा लेलियै? लो आराम से सुति रहू। साली जी। की जी? आउ ना कनी। जा। आराम करियै ना साथ। हम किया? हमरा काम करे के है। देखियौ काम धंधा करे के। हमर आदत इएह खराब है। हाँ की खराब? घरो पर रहै छियै तऽ बहू के भरि पाँजा के पजिया कऽ सुति हाँ रहै हाँ हाँ तऽ हम अहाँके घर छियै। वाली तभिए नहि छी। नींद आबैत रहैया। हम अहाँके घर वाली नहि ने छी। अरे सालिए छियै ने, की देखतै एखन? माय अंगने में छै। ओह माय नहि एतै। माय। हाँ लेहमान। की करै छी अहाँ? की करै छी? आँय रे हमर बहू कतऽ गेल? जा जा धोछिया आँय। बैठथिन बैठथिन, कते जे छै से बैठथिन बैठथिन। बैठथिन बैठथिन मेहमान बैठथिन। ओ से के छोड़ के जेतै पर गरुसिया मारने है से ओकर दिन दुनिया केना चलतै, घर दुआर केना चलतै? मेहमान ई केना बाजि रहल छथिन? आब नहिरा छियै तऽ अयलै हन तऽ एना कल भेलै बे। एखने अयलखिन हन चूनापुर वाला मेहमान तऽ ओ खेलखिन फैलखिन हन, हैया एखन घरमे आराम करै की छथिन। कहलियै? चूना पुरन ने माने एतै पर छथुन? हाँ हमर ओ जमे एतै छथिन। आ कहाँ छथुन? हाँ, तऽ कनि अपना बेटी कहलनि कनि बिछाउन कऽ दै, घरमे छै। अरे बाप ये ओकरे पर तऽ हमरा शक है। छी नंबर के अथी है उछटल, छी नंबर के सटल है। नहीं नहीं मेहमान सुनथिन। हाँ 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 बाप रे बाप, हे हे नहीं कहबै तऽ जुलूम भऽ जेतै। आहि रे बाप, जाय के डर से सेहा बात भऽ गेलै। आइ भऽ गेलै डर। गे गे के बेला जिया के छियै? What गमे गमे अहाँ याय आइ गे की काल्हि रे? पर शरम विचार होइ है। अहाँ केना आबि गेलियै? ई 5 हाथ के जे घर वाला के छोड़ के आ यार आइ हाथ के मर्दवा संगे तू रहले रहै छै तेकर को बुझायो। यो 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 मार मार छी के जीजाजी के। ई करी मजाल हाय जबर बाऊ के आज बार के सुता चल बार मर गए की गई माय जा जा। साहू बाप अखन रे तऽ आँखि बाप। लगने छै, केना अहाँ my हमरा दृश्य देखल नहीं गेल, देखल नहीं गेल हमरा दृश्य। आहा, सारू बैठथिन बैठथिन। सारू बस। मजाक नहीं करू, हम अखनी तमसा छी, तमसा छी हम। आहा सारू नमस्कार। हट हट जाओ, हट करू वहाँ। जो सारू हाथ नमस्कार करते हटाबे किया छै? देखै छै डंटा? नहीं नहीं हां। देखै छै वहाँ गाड़ि देबौ हम तोरा। आगे दाय की गे माय की भेलै मेहमान के जे अबिते अबिते देखी तऽ आ कोन वेशभूषा में एगो छट लगै छै जेनाकि जे माल जाल नहि चरबै छै तेनाही जे चरबा हरबा। अब हमरा की कहै छै, हम तऽ अतै केना छियै। गोसा लेल बात की भेलै? ए, की था सारू ओकरा चलते फूल पर सर लगा के आबू जूता पहिर कऽ। हाँ सारू बकरी चराबै छली हम बकरी आ जहिना सुनली तहिना हम जे ओनाहिते दौड़े दौड़े चलि एली। कथी अहाँ सुनि गेली से आबि गेली अरे दौड़ले कोन दौड़ले? बड़का बात भऽ गेलै से अहाँ चलि एलहुँ? अरे अहाँ नहीं चलिए तो हम तो बढ़िया से ख्याल करे छलिए सारू। जीजा साली मन से रहै छलिए। ठीक है ठीक है ठीक है। यो की भेल? सोझा में जे मर्दवा संगे लठपा लठपी करै छै से बात हमरा ठीक नहीं लगै है। किया नहीं ठीक लगे? अखन जीजाजी ने छथुन हमर। अरे जीजाजी छै। ते जो ना जो सुत रहे लग में मेहमान घर में लग जीजाजी या, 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 देखै छै देखै छै। अहीं तऽ कहली सुतला नहि। जे हम तोरा नहीं नीक लगै छियौ, हम नहीं तोरा नीक लगै छियौ। आँय जकरा पर तू लठो भेल छी कथी ओकरा के कथी? आँय? जा, जा, जा। जीजाजी है कनी हंसी मजाक करले कोन बड़का बात? हमरा नहीं हाय ठाय ओकरा देखी अरे आगे। कम से कम सारू ई मोटो की तऽ छियनि? राखू ई ना। कथी लेलखिन हँ? हट कर रहू, एहिमे कुछो नहीं है, जा। कुछो नहीं है का। तऽ कथी? गोरा तऽ कथी बान्हने छथिन? लाठी ने देखै छियै। ओ बकरी ला घास केन छलियै? गई म्या बकरी ला घास केन छलियै? यो वहाँ घास लगा गेलियै। लोक जेना देखत के की चलि एलियै कहतै? ना। आइ फल्लाँ चिल्लाँ जब के ये- जमे बकरी चरा कऽ आ देखियौ बोरा में घास लऽ कऽ ससुरारि एलै हन। ई कोनो जमाए के छिच्छा भेलै? हाय तऽ हम एलियै कोनो ससुरारि एलियै हन? केहन वेशभूषा बना के एलियै अहाँ? आँय कनिको लाज शरम नहि लगै? कनिको लाज शरम छोड़ नहि लगै? हमरा छोड़, तू एतऽ चल चल तऽ से नहि दिन समय ठीक सारू नहीं है रहै दियौ ना मतलब। 2-4 दिन, 2-4 दिन जब तक जीजाजी है तब तक हमरा रहे दो। कथी कहै रहा? आँय? कथी खेलै यौ? यौ मेहमान जब तक जीजाजी तब तक रह दू ना, तकर बाद जीजाजी नहीं, चलि नहीं, जेतै तऽ नहीं, हमहूँ नहीं। चलि आयब, हमहूँ चलि आयब। अपन जनाना के अपना जर में राखी, सुनती कखनो ने। उदाम नहीं छोड़ी, कनी नहीं तऽ कुछो सने भऽ सकै है। सने सार बना देबै तऽ 2-3 दिन के बाद लऽ जैथिन। हाँ। हम बिदागरी करावे ला नहीं एलियन हन, तऽ अपना बहू के लिए ला एलिए हैं। हम जा रहलियन। चल। जा तऽ हमर सामान तऽ लगा के देख। बुझा छत छत कहै छै, छत छत। आँय? के छोड़ साली रे। अबै अबै। यो गलत कम गई। ओह सारू कम से कम साली से मिले दिया ना। जाइ छी नहि। एतेक अथी भऽ गेल। गई my, my के गोर लागत न, हटू न, हे हटू ना। ए हट कर, हट हट कर ना यहाँ। मेहमान केना हट करै जाओ। छथिन? अहाँ चल। केहन आदमी छियौ? आँय, यो एना के ये ओकरा में की है मर्दवा में के की है? जेना कहथिन तेनाही रहिह, नीके सुखे जा। चल पकड़ू पकड़ू चल। बकरी नहीं तो हमरा चराए पड़ा मौगी के। आय लोक माल जाल के डंडा लोक चराबै है बजाबै है आ सेकरा में चराए बजाए पड़ै है। ये चल ना गाड़ी।